बसिया भात जने खाइ छियै तऽ बड़ नीक लगे आ टटका भात जने खाइ छियै तऽ एको रत्ती नहि नीक लगे हे। आ बसिया भात तऽ आ ओहिमे मिरचाइ जे तोड़ि के दै छै नून धऽ के, हौ बौ बौ, मुँहमे तऽ पानी चलि अबै हमरा, ओते मन लगे खाइ ला। आ एगो बात, जेहन बुढ़बा है कारी तेहन सागो भऽ गेल है कारी। एहनो काल्हि भेल, जेहन बुढ़बा बजर खसबै तेहन सागो बजर खसे, जेनामे हैया सागमे बजर खसल है। इहो कोनो बात भेल? पूरा की पत्तामे कीड़ा लागि गेल, बजर खसबा किया नहि गेलै। कनि कनि दबाइ तबाइ छिटते इएह इएह साग रहतै तब ने खाइ लए मजो एतियै। आ हमरा तऽ कथी कहै छी ओ बसिया भात। हे हे हे, घास तोड़ना रे, हे साग तोड़ना है रे, हे हे भला आदमी हे। हाँ हाँ, कथी भेला? हे, ई साग तोड़ै ले आले है बथुआ के कि तोरी साग तोड़ै ले? हाँ, हम बथुआ साग तोड़ै ई छी। तोरी साग छियै कि बथुआ साग छै? बथुआ साग उ भेलै, तोरी साग ई भेलै। ई बुनने छियै कि एते शौक छै तऽ कहिती ने बाप के बुनि दै ले। हैं बे, बाप के नाम नहीं ला, कहि देलियै। तऽ गेलही केला खेत में? साग देख लियै ताहि दुआरे तोड़ि साग लेलियै। यानी साग बिना पूजिए से है, बिना पूजिए से। हाँ। हैं कनि एतबे तऽ साग तोड़ लियै तऽ कते एके दिन जाइ मुट्ठी छै। तोड़ लिया, एते शौक चलै छलौ, एते जी से पानि गिरै छौ तऽ अपना बाप के कभी बुनि लेतै ने? तोरा हम निमने मुँह से कहै छियै, बाप के नाम नहीं ला। हमर अधलाहे मुँह छै, अधलाहे मुँह वाला में केले एलही तोड़ै लए तू? अदलाये मुँह ह तब तऽ आँय? सागो अदलाये ह। तऽ साग अधला है तऽ ओहिसँ हमर छी कि ने? साग अपना लए बुनै छी कि तोरा लए बुनै हैं छी? बेसी नहीं बजो, जमे साग तोड़ के लऽ जेबा। बेसी बजबा देखै छी कोदारि एके छह में ओहो मुँह ढाहि देबू। तोरा ई सागे सागे हाँ। मारऽ लगबा। चेंगा जा की नाक छौ आ से बहस करै छै आइ जा। आ तोहर कथी छी, हर हर साँप के पुच्छर नहि रहतै, हमर हम देखै चुप छी केहन छै करब। कि नहि देखै छी एहन छौ बाप के कोई खानदान में नाक? तोरा से नीके नाक है। कोई नहि हो एहन खानदान में नाक। कथी शौक छलो तऽ केला ने बुनि लेले अपना में? तोरा शौक छल तऽ केला ने वही चौरी में जाके रोप लगा, केना ई आदत आदमी खेत के से नजर के हमर रहि सामने जा में बुनिए रोपला? तोरा बाऊ के पुरखा के खेत में। तोर बाऊ के छल ने तऽ तोड़ि लेलियै। हमरा बाऊ के छलै तोड़ली केला? बिना पुछले तोड़ि दे बथुआ की ई तोड़ी तोड़ली उएह फुला तऽ कहै छी, तोर बाऊ के छल तब ने तोड़लियै। गै, एते गम्हरायल के तोड़ै छी, तोरा से बेसी गम्हरायल छै ई तोड़ी अहाँ गे। गे ल, तोरे सामने में तोड़ि लियै, आब कथी करबै? कर गे, कथी करबै तू? एते तोरा भऽ गेलौ जवानी मस्ती। हे अते। बजल खसवा, मुंह से मारि के बजा, बुझला कि ने? तोरा मस्ती, तोरा से जवान कोई नहीं केकरो बेटी। तऽ हम थोड़ी कहै छियै नहीं है। हैं, ई ई खेत के तोरा तोरा देखा देलकौ हँ? अबै छलियै रास्ता में, 2 कदम चललियै, 1 कदम में देख लेलियै। कथी देख भेलै? लेलियै, देख लेलियै। तू बड चतुर छी, जनका खेत में कटल ये फसल लगल, एते खाद पानि ट्रैक्टर भाड़ा लगै छै कि हम जे चलि एलियो ये से तोहर भविष्य ठीक छलौ। हाँ। भविष्य छलौ ठीक। हमर छौड़ा जे अत खच्चर है हाँ। से दिन राति तकै है खेत के ओगरबाही करे है, आ तोरा सन सन के देख देख जे दशा बिगाड़ि देतौ। तोरा सन तऽ जमान के क्या गो के हमर बेटा पीट के खेसारी खेत से बेलुलकै ये। आह, हम जरा छोड़ि देते तोर बेटा के ओहने। गे, हमर बेटा तऽ फेंक देतौ गाछ पर तेहन है। तोर बेटा के तब गाछ के टुप्पी पर से हम फेंकती है। तू फेंक देबी? हाँ। गे, एते गौरव नहीं देखा। ए, तू ओते अपन बेटा के गौरव नहीं देखबा, बुझला कि ने? गे, हम बूढ़ छियै छौड़ी, तोरा तोरा हम दशा बिगाड़ि देबो खेते में। जेहा कोन बाप लऽ जाइ छै। हाँ, बेसी बजे तऽ तोर मोछ उखाड़ि लेबा। गे, ओहि दुआरे तऽ हम लौआ के कमाइ दुआरे मोछ कटा लेने छियै, ओहि लड़ाइ झगड़ दुआरे। तऽ घरवाली तऽ नोचैत हेतै ने मोछ तऽ रहबे ने करतै तऽ मोछ कतऽ से नोचतै? छेला तऽ मोछ उखाड़ैत तऽ ताहि दुआरे तऽ ने कटेला। तोरा सन केकरो ने देखलियै। हम जे छोड़ि देलियौ आ हमर बेटा जे ओतौ जो हाँ। तऽ तोरा दशा बिगाड़ि देतौ। तऽ अपने मने दशा बिगाड़ि तू देतै। अपना के बुझै छी बड हीरोइन हम भऽ गेल आ छी तू ने। अपना के कथी बुढ़वा हीरो समझै छ? तऽ तोरा केना बुझाइ छौ आइ आ काल्हि? तोरा केना बुझाइ छ? गे, तू लड़ाइ करलियै गे? आ तू लड़ाइ कर रहली हमरा जने? गे, रेटे बजा तऽ छौरी बुझि लो पर्रा हारि छोड़ा देबो जे हम। तू बेसी बजै तऽ तोरा आई खेते में उंगरा उंगरा मरे मारबा हम। हमरा मारबही? हाँ, तोरा। ला हमर साग ला। नहीं देबो जा। ला हमर साग, ला हमर साग। छोड़ हमर साग। ला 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 ला। तोरा देखियौ। ओते मेहनत से तोड़ लिए हम, तू ले ला। छोड़। जो कोन बाप ल जाइ छै। तू जो ना कोन मतार ले जाइ छै? हम मतार ल जाब कि बाप ल? तू जो ना मतार ल जिहा। तू जो ना, हम गे केना गे जिए? की खा के जन्मा के आ ददल तू को? हम तऽ ओल खा के जन्मल छी, तू कथी खा के जन्मल छी? ये ई देखियौ तऽ ई जे एहन एहन चपरासा अखनी जवान धिया पुता के जे किछु कहि दियौ तऽ की हेतौ? आ तोरा की हेतौ? तोरा जे हम 10टा बात कहि देतौ तोरा की हेतौ? हमरा खेत में साग तोड़ के तू ही उनटल हमरो करवा लड़ाई। तऽ हम नहि करबै तऽ दोसर के आबि अते ताकत तोरा भऽ गेलौ? हँ, अते पावर भऽ गेलै। अच्छा तू अब इएह काल्हि से जे हम अपना बेटा के भेज दै छी, तोरा नहीं दशा बिगाड़ि देलौ तऽ एहि खेत हाँ में। देख लेबै, हम काल्हिो एबै तोरा। हाँ। देखै छी हम कथी करि दै अनका खेत पर तोरा दावा छौ की? तऽ छै तब एकर ने। मतलब हो तोरा बाप दादा के खेते ने निहंगरा बेटी छै। एहिके मतलब इहो है ने, तोरी कथी के गरीब के और के दान दहेज दान दहे ने। हाँ। तोर बेटा के बियाह भेल हेतऽ हाँ। तऽ तोर बेटा के देने तऽ इएह खेत। हाँ हाँ हाँ, तोरे सन छी परचटी एगो मिरचाइयो लए लोक के खेत में जेबे। बदर खसुआ, साग तोड़े लेल छै, मिर्चा ककरो नहि तोड़ने छै, बुझली कि ने? गे मिरचाइ तोड़बे अनके में, साग हमरा में तोड़ लागत अनके में तोड़ के खेबे। इहो बात ठीके कहलकै, केना ने मिर्चा जाके दोसर के खेत में तोड़बे? हाँ तोड़ लेबे, हाँ तोड़बे। साग कथी के करबा? साग के दोष छियै मिरचाइ। हाँ तो तोड़बे, हम दोसर के खेत में हाँ जाके तोड़बे। तऽ एनाहिए सब जरे बात कहनी सुनबे आ खेबे। जे तू अभी हमर मुंह से गारि सुनते ने ओहनो गारि हाँ सुनबे। तोरा बात के ठेकान नहीं छौ सब तोरा गारि बात के ठेकान नहीं है। तोरा बात के तोरा जमने ठेकान मुंह नहीं से गारि सुनबा। गे लगबै छै आते लिपस्टिक आ लोके खेते खेतबै छै एहने मुँह कान। हाँ लगबै छै अते नीक धोती कुर्ता, बेटा हाँ। के पठबै छै छौरी के मारेला। हूँ तऽ बेटा के खेत नहीं होतै तोरे से न रहतै। बजर खसा मुंह से मार के बजर। गे छौरी तू मुँह सम्हारि के कथी बाज। हमरा संगे रहते हा? आइ आइ तोरा जरे हमरा भय दे माथा पर छी। तोरा जरे आइ पटका पटकी खेलबा हम। खेत में नहीं अभी आ तोरा हाँ। गोर लगै छियो हम। कैला हम काल्हि एब। काल्हि हो जेबही? हाँ। तऽ वएह हेतौ जे तोरा तू बात नहीं बुझै छ, बसिया भात जने बड़ नीक लगे खाय ला, टटका भात जने नहीं नीक लगे, ताहि दुआरे हम काल्हि एब। वही से तोरा जी से पानि गिरे वही साग ले। हाँ। अते जी पातर हो तऽ दोसरो में से तोड़ के देखी ना दोसर खेत में बजिए की कहै छौ, ई जवानी नहीं रह देतौ। अते जे खून देखबै छी जे जवानी बूढ़ छी हम तें ने डरा गेलियौ गै। हम जवानी नहीं देखबै छी, हम साग तोड़ै आयल छलियै, बुझला कि ने? अनका खेत में अते तू मस्ती देखेबी तऽ छोड़तौ कोई जान अते पूंजी लगौला में? ओकरो जने पटका पटकी खेल लेबै, कथी कोन बड़का बात है ओहिमे। तोहर गौरवे दोसर ढंग के छौ। हाँ ओ तऽ है। ई अते गौरव नहीं चलतौ, निहंगरा के बेटी तू छै, तोरा बाप के किछो नहि हो। तू कथी टेंगरा के बेटा छ? केना तोरा बुझै छौ, हम अपन जमीन में छियै, देखै छी किसान छी, कोदारि लऽ के आयल छियै। आहा कते बड़का किसान है, ताहि दुआरे तऽ बजर खसुआ साग रोपने। ए सागे लए तैयो तऽ सागे लए जी सब पानि गिरी हौ। हाँ ओ तऽ गिरबे करते ने। तऽ जी सब पानि गिरो तऽ केला ने कहै छै बट। हाँ बेसी बजे नहीं तऽ जे पटका पटकी भीड़ पड़तौ तोरा। गे छौरी तू तोरा बुझाइ छौ केना गे? हाँ तू पटका भीड़बा है तऽ तू कथी तोरा बुझाइ छौ तू पटका तू भीड़बा। कलका धिया पुता हमरा जरे लड़बे? नहीं तोरे जाने लड़बा, हैं? तू लड़बा तू हमरा तऽ तू जाने तोरा पटका। केना बुझाइ छौ, केना बुझाइ छौ? छोड़ि देबौ खेत अपन बूढ़ आलू तोरा जजाइत डरे। बजर खसा के मुँह से रहतौ मुँह से निकाल गे छौरी गे तोरा तोरा बुझाइ छौ केना? बजर खसुआ कहीं के हमरा जाने पटका भीड़े लाबै चिन्है नहीं हमरा। ए ओए अखनी हम जे बूढ़ छियै हाँ तऽ हमरा ने बजारि देलियै। हाँ। जाइ छियौ हम अपना बेटा के लेबै तो तो मन मजा चखा देतौ, दुनू बाप तऽ एबौ। हाँ जो लगे जो। हाँ जाइ छी, गौरव नहीं देखा। हाँ जो लगे बोला के जो। अच्छा हम जाइ छी। तोरो जाने पटका फिरो, तोर बेटो जाने पटका फिरो जो।